जा। कतऽ जाइ छी? ड्यूटी जाइ छी। ड्यूटी? हाँ। कोन ड्यूटी? कोन ड्यूटी? आ ये काज पकड़ लिए या नौकरी करै छी ना। आबि गेली, आबि गेली। फेर भनसा भात करऽ लगै छी, एहिमे से लेट भऽ जाइ छै। ठीक छै, ठीक ठीक, आबि गेली, आबि गेली। लेटो भऽ गेलै। ठीक छै, काट के खा लेब की? काटि कऽ खा लेब। जा। कतऽ जाइ छी? ड्यूटी जाइ छी। ड्यूटी? हाँ। कोन ड्यूटी? कोन ड्यूटी? आ ये काज पकड़ लिए या नौकरी करै छी ना। काज? अहाँ नौकरी पकड़ लेलियै? हाँ। एम्हर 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 एम्हर। आ ये लेट हो रहल है हमरा। एम्हर आउ ना। मैनेजर फोन पे फोन कर रहल छी। अइये। हाँ। मौगी भऽ कऽ अहाँ जेबै काज करै लए? जा देखियौ, मौगी हेलीकॉप्टर उड़बै छै तऽ हम तऽ कंपनीमे नौकरी करऽ जाइ छियै, ई कोनो बात भेलै? तऽ मौगी हेलीकॉप्टर जे उड़बै छै, हाँ। तऽ अहूँ हेलीकॉप्टरे उड़बै लए जाइ छियै? हैं? सब मौगी जे बड़के काज करऽ लगतै तऽ छोटका काज के करतै? आँय, आ हम काज किया नहि करू से कहू ने पहिने। नहि नहि, अहाँके गार्जियन नामके कोनो चीज नहि अछि। कोन छी हमर गार्जियन? हम के छी? आँय, हमर सैं छी। हम सैं छी? हाँ। अहाँ के छी? हम अहाँके बहू छी। बहू छी ने? हाँ। तऽ जब एते बुझै छियै जे हम अहाँके सैं छी, अहाँ हमर बहू छी, हाँ। तब हमरा से पूछनाइ जरूरी नहि बुझलियै? की पूछनाइ? आँय, अहाँके तऽ मना केने छलहुँ ने। मना केने छलियै ने? हाँ। तऽ कहाँ अहाँ सर्विस करै छलियै जे हम अहाँके मना केला पर मानि अच्छा। जाइ? आँय? मतलब ऑफिस में जे नौकरी करबै सएह टा नौकरी होइ छै? अच्छा। आँय? तऽ घरे की करियै? घरे की करियै? घरे की करियै? अहाँ कमा के आनै छी? अहाँ कमा के आनै छी से पहिने कहू ने। एते दिन केना घर चलै छल? अरे एते दिन के बात छोड़ू, आब नौबत उ चलि आयल छै कि आब नून तेल हमरा मांगऽ पड़ैया टोल पड़ोस में। तऽ वएह दिन रे पचमा पास छी ने, हमरा नौकरी लागि गेलै, 6000 रुपैआ महीना भेटै छै। नून तेल सब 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 मांगै छै। ए, कोनो सब नया सब से बात नहि नहि मांगै छै। छै। अखन के समय में कोई नहीं ककरो से जकरा मांगै बड़ छै। पाइ छै ने ए। तकरो जरूरत पड़ि जाइ छै। काहे अपन अपन तुरिया किया लगबै छै राजा के? अपन तुरिया नहीं लगबही मनसा। हम सुन, थक हार के हम नौकरी पकड़ लिए हुआ। जब देखली कि हमरा घर के स्थिति बड डगमगा गेलियै, ई ससुर के बनायल एकटा घर जे हमर भेट गेलै तऽ ओही से हमर पेट नहीं भर जतै, ऊपरो बनावा के सोचे के पड़तै ना। आय पेट में केना चिकन हाँ, दाना तऽ जतै ऊपर सेहो सोचब। बनतै। तोरा कहने ऊपर बनतै। चीरा पर चलि जेबै तऽ समय एतै ना तऽ ऊपर में बनबे करतै। ए, कहै छै जे भात पसेबे नहि करतै या माँ के एहि उम्मीद दुआरे लोक कहै छै जे कारी कर लुटिया घरवाली कऽ लिह, लेकिन सुन्नर कनिया नहि करिह, मन बौआइत रहै छै। हाँ, तऽ हमहूँ हमहूँ सोचै छियै जे हमरो करलुट्ठा से लोथ लांगर से हमर माय बाप बियाह कऽ देने रहितियै, लेकिन ई बुढ़बा टुढ़बा से मन मरहू आदमी से मन बियाह नहि करने रहितियै जे कमेबे नहि करतै, खोटेबे नहि करतै, पेट हमर जे नहि भरत ओ मनसा हमर सैं बनके रहतै। अहाँ घर में रहू। ओ तकर मतलब छै नौकरी के संग संग सैं सेहो खोजि लेली। अहाँके जे सोचबा के ये सब नौकरी। दुनिया देखियौ, दुनिया की सोचै छी से हम नहि जनै छी, हम नीक छी तऽ नीक छी। अच्छा। बस। सैं चाहे बुड़बक किया नहि भऽ जाय। बुड़बक तऽ हैं? जीते छी। हम बुड़बक छी? किया कि हैं? देखियौ, आब बाहर अहाँ ढेकार करैत निकलै छी तऽ लोक तऽ कोनो चीज के कमी, कोनो चीज के कमी के नहि अहाँ छियौ। कमाइ छी जे हमरा हैं? पूरा कऽ के देब? कमी अहाँ केने छियौ? अहाँ कमाइ छी जे हमरा पूरा हैं? कऽ के देब? ई एते छहर महर कथी ए, पर? हैं? अपना कमाई पर। अपना कमाई अपना पर? कमाई पर, ऐसे पहिने नहीं रह, अच्छा। नहीं रह के देल पर। कोन धंधा शुरू नहि केने कहै छै छै। अपना फेर कमाई कहि दै पर? छै, मुँह सम्हार के बात कोन कर। धंधा शुरू तऽ कोन केने छै? चमेटा मारबो कि ए, बिसरि गेल हमर साँझ तऽ छै। तू मारबा तऽ हम छोड़ि देबौ। कमानी ना तू धमानी। दहिना से मारबा, बमे से मुँह घुमा देबौ। नहि कहै छै, घुमा के देख ने। रे पाइ कमाइ छी, पाइ पाइ के गर्मी छी, बुझलै? पाइ के गर्मी छौ। गर्मी तोहर तब सहितियौ हैं? जब तू हमरा कमा के खुइते तब। अच्छा। बहुत तोहर तब हम रहितियौ घर में रहऽ वाली जब तू हमरा कमा के खिएते तब। तखन तऽ सहयोग खोजि लेने निकम्मा हेबै। रे। सहयोग खोजि लेने हेबै। किछु दिन चोच रुक वाला, चोच वाला किछु खोजि दिन लेने हेबै। रुक ना, नीक से जे खोज लेबै ने तऽ तोरा ससुरे बना के रखबू खटिया पर। ओही लाग तू ससुर बना छिपते कऽ छै। रखबै, ससुर ओही बना लाग तू कऽ। छिपते छै। गे, लाज धाक कनिको नहि रे, छै। लाज तोरा लागऽ के चाही जे बुढ़ारी में बियाह कैले आ तक झूठ बाज बाज के आ तकरा बाद कमाई छै नहीं तऽ मुँह की तऽ करबै? जुआनका सएह कऽ लैता। हाँ? हाँ, पढ़ल लिखल सएह तोरा कऽ लैता। देह में घुन लागल छौ? पढ़ल लिखल कऽ लैता। गै, जब तोरा खाइ लए हम दैते छियौ, तो पाँच दै सौ छै, कपड़ा दै तो दै छै, के दै छौ? तो दै छै। बाबू दै छौ, तो माय हमर दै छौ, बाबू देबे करै, हैं? देबे करै। माय दै छौ। भाई हमर अभी चाउर डाल लके तो। ओकरे बा। कहीं देखिए। कहि देलियौ हँ, नौकरी तोकरी के तोरे कहलौ। हाँ, जा, जा। नौकरी नहि करऽ देबौ। तो नहीं करे देबे। की भेला? आँय? नहीं खाबो नहीं खाए देबो, नहीं नहीं कहै छै, नहीं सुतबो नहीं सुता देबो, नहीं कमाबो नहीं कमा देबो, ओहन हम नहीं दै छियौ कमा। हौ। हैं? कमा कमा सुना। हाँ। कमा के तो हमरा दै छै। नहीं दै छियौ खाय लगे, भरि भरि थारी हमरा से बेसी आइए खाइ बौआ, छै। सुपत बात बाजब, जी अहाँके मौगी आ जी अहाँके बेटा। हाँ। ई कहियो कमाइ गेलै? घर पहिने के बाजब, नहीं नहीं पहिने बाजब। गाम के बड़का पहिने सब बाजब। बाजऽ दे ने, कोई तू ही बजऽ चाहे तू ही बजऽ। ई कहियो कमाइ गेलै या? कोनो कोनो जनै छियै कमाइ गेलै या? आहो आ, पहिने कमाइ बात जाओ। पहिने बात बाजऽ दे, न तऽ बिसरि जेबो कि तो हमर साँय छै। ठोर हमहूँ धरबौ। बिसरि जेबौ। ठोर धरबौ। बिसरि जेबौ जे तू हमर घर आ वाली छै। आ श्रेषा के ए, कौआ भौजी जे छै रगड़ा लगो ए, छै। भौजी बाजू बाजू। कौआ ए, लगा चुप हो, रहल। तू चुप हो, कहू। देखियौ बौआ, घर के हालत हमर बहुत खराब भऽ गेलै। कहियो अहाँ देखलियै एकरा कमाइत? से तऽ नहि देखलियै। नहि देखलियै। अहाँ ओतऽ से हम आटा चाउर लबै छी, अहाँके माय जिंदा यऽ बेचारी, हमरा बूढ़ा आदमी दैया तऽ हम घरमे गुजारा करै छी। कते दिन? हाँ, कते दिन? कते दिन हितैती एतऽ ने, हितैती एतऽ ने। हमर माय की करैए, 20 किलो चाउर दालि मसुरी हमरा पठा दैए तऽ हमर घर चलैए। ई एकटा हमरा ससुरके कहै छै, बँटवारा भऽ गेलौ चारो भाइमे तऽ तू हमरा एकटा घर हमरा भेटल। एहिसँ हमर जीवन जायवला छी बौआ? भुखले पेट हम एहि पक्काके कोठाके घरमे रहबै तऽ हमर दिन चलि जेतै? आँय, एना नहि टिकुली चलैवला। सिन्दूर बिन्दी हमरा नहिरा से हमर भौजाई हमर बहिन ए। पठा दैए। पहिले बात बाजा दे, बाप रे बाप। पहिले बात बाजा दे तऽ थूक चटिए। तकरा बाद की होइ छै जे ई थक हार के बौआ हम 6000 के नौकरी ओहि पापड़ फैक्ट्रीमे हम कैलियै, समझली? हम जाइ छी, 2 महीना से जाइ छी। आइ जे हमरा जाइत देखलक से हमरा की कही, यार खोजने छै। तो कहियौ तऽ, सब मौगी कमाइ छी तऽ यार ठीक है तऽ करै नहि छै? कमेबा तऽ भौजी कमेतै नहि? घर केना चलतै? नहि, ठीक करै छी अहाँ, काम करै छी तऽ अच्छा कथी करै छी। ठीक करै छै? देखियौ। कथी ठीक करै छै? सुनै छियै? मौगी भाका जते काज करै सुनै ले, छियै? मौगी भाका हैं तोहर ताकि की काल्हि कहना? भाका तोही जे हमरा कहबे हैं। तऽ तू ही कहाँ काम कर छ? हाँ। तू किया नहि काम कर छ? जी अहाँके बह आ जी अहाँके दिया। हैं, तू काम करवा देना होते। आ भौजी, इहो बात है, घर वाला है ना केन तो तकरो बात मानियो, बुझलियै? जे कहे से करियो। मान के हम घर में बैसल रहबै तऽ पेट में जोइना लपेट ले रहियै? कहू अहाँ, भुखले मरि जाउ तऽ कहू, हम नहि ई जाउ। जे कहै नहि छै जाउ। हमरा नैहर से अबैया, हाँ। नैहर से अबैया, जैं एहि घर में बेटी देने छै तें ने अबै छै। देखियौ। हैं? ए, तें ने कतऽ अबै छै। छी? कते दिन नैहर से एते हो? ससुराल से कते दिन हम आनबह? अपन कमेबह खटेबह तब ने कुछ। हमरा देह में घून लागल अछि। किया ने काम करछौ? हमरा देह में घून लागल अछि। ए, काम करता तऽ एहन नौबते नहि एतै। एहन भौजी नौबत जे नहि। काम कर। ए, नौकरी दुआरे ने, ई दोसर दुआरे जा रहल छै आइ नौकरी तक ले करै कहियो लए। देखलियै हमरा टोल पड़ोस केहन में? दिमाग, हाँ। आँय? दिमाग आँय? छा। जरूरी है कि जे नौकरी कर जाए आगे दूसरे बौआ, पूछे जाए है। अगर उधरा के जे हमरा रहतै तऽ एक से एक छौड़ा मनसा सब अपना टोले पड़ोस में छै। एकरा तऽ हम कोन कहलियै, ठीक छौ? कोन कखनो ठीक छौ? एकरा छोड़ के जा अरे सकै छी, बुढ़ारी कोना में ककरा सठिया गेलै हन भैया, बुझलियै? एकरा मन छै कि हम ही नौकरी करिए ना। हाँ। हम नौकरी करिए ना। तू करबह तकरा बोले के मौके नहीं भेटतौ। तू घर में जो नीचा घर में होके जो रहता, बुझला? हाँ, आ कोन पापड़ आ खापड़ वाला अहिना कंपनी हम छौ? चलि जइयो। हाँ। अहिना घर में चलि जइयो कि पहिने तो कहबही तेहल्ला के मुंह पर कि हम आइ से नौकरी जायब? हाँ, तऽ तोरा नौकरी नहीं करऽ देबो। देखियौ, हम बजै छै हम पहिने। करबै तू नौकरी। करबह नौकरी तऽ भौजी के नौकरी करे के नौबते हम नहीं अखन से नहि एतै। जायब। मौगी नौबते भऽ नहि कऽ नौकरी करत, हमर इज्जत प्रतिष्ठा अथी करत। एतै। देखियौ। इज्जत पर- हेलो है जा। सर, हमर गाय जे छै से बियाह लगलै या, ताहि हाँ। दुआरे नहि एलियै, छुट्टी पर गेल। दू चुप दू करे। दू दू टा चुप बछड़ा कर। देलकै या। गाय बियाह लगलै या जा, सर, काम ताहि करे दुआरे नहि एलियै, आइ छुट्टी चाहै छी। ठीक छै, साँझ खन हम फोन करै छी। देखियौ, फोन अबै छै। हाँ, बाप रे बाप। तऽ जा भौजी, घर में रहो, बुझलियै? ई देखै छी हम, कहलकै ने हमरा अखन सामने जे ओकरा में। हम मना कऽ देबै या ई फेर नहि कमौतै तऽ हम तऽ जेबे करबै ओकरा ओतऽ काज करऽ। आप किया नहि कहबै? हमरा लग कहलक आ नहि कमेतै ने तऽ हम छी ने, हम ओकरा जेबै ने, जेबै कि जेबै से कहू पहिने। ए, हम तऽ काज करबे करबो। देखियौ। लेकिन ई सएह नहि पसन्द छौ तऽ सेहो कहि के दे। देखलियै बौआ, हमरा एहि सब हमरा चीज से कहिए ना दे। देह में धीधो घर में आग लागल लगै छै। घर में जो एहि सब चीज से। लड़ाई झगड़ा नहि करू, बुझला? हमरो नहि नहि नीक कमेबै तऽ लगै। फेर तू देखली।